अगर अहाँ वर्तमान में दिल्ली या आसपास में काम कर रहल छी आ दिवाली छठ में अपना घर आबऽ चाहै छी तऽ अहाँ सबके लेल मिल गेल स्पेशल ट्रेन। जी ओना तऽ मिथिलांचल भरिमे लेल जेनाकि समस्तीपुर, बरौनी, मुजफ्फरपुर या आन आन जगहसँ सेहो विभिन्न प्रकारके ट्रेन देल गेल दिवाली छठिके लेल, मुदा हम जकर जे बात करऽ जा रहल छी ओ नई दिल्लीसँ बरौनी होइत जयनगर तक के, जेकर की गाड़ी नंबर रहत 04052, जेकि नई दिल्लीसँ 26 या 29 अक्टूबर के या 1 आ 4 नवंबर के दिन में 2:20 पर खुलत, जेकि नई दिल्ली से गोविंदपुरी, प्रयागराज, पंडित दीनदयाल उपाध्याय, बक्सर, आरा, पटना, मोकामा, बरौनी, समस्तीपुर, दरभंगा होइत जयनगर पहुंचत। तेनाही फिर घुर्ती में गाड़ी के नंबर रहत 04051 आ घुर्ती में जयनगर से 27 या 30 अक्टूबर के और 2 आ 5 नवंबर के साँझ 6 बजे खुलत। आ एहि ट्रेन में एसी फर्स्ट के बोगी एकटा, एसी सेकेंड आ थर्ड के बोगी 4-4 टा, मान्य रिजर्वेशन बोगी 2 टा आ जनरल बोगी 3 टा लागल रहत। अहूँ जाउ झट से ट्रेन में अपन टिकट बुक करा लिया या एहि जानकारी के वीडियो के अपना दोस्त महीन तक सेहो पहुंचा दिया आ केहन लागल से कमेंट कर भेजब। फिर मिलब आन वीडियो के संग। अखन के लिए बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।